शीर्षक हमर अछि प्रेम। अहाँके कविताक शीर्षक ने? हँ, बुझि सकै छी। तऽ हमर नाम मुरारी मैथिल भेल आओर मनीगाछी मकरन्दा हमर घर भेल। चलू, हम अपन कविता स्टार्ट करै छी। भेल हन प्रेम जँ अहाँसँ तऽ एहिमे हमर गलती की अछि? भेल हन प्रेम जँ अहाँसँ तऽ एहिमे हमर गलती की अछि? अहाँके प्रेम नहि भेल हमरासँ तऽ एहिमे हमर गलती की अछि? अहाँके नाम सुनैत ई दिल, ई हृदय धड़कऽ लागैत अछि। धड़कन बन्द नहि होइत अछि तऽ एहिमे हमर गलती की अछि? नहि प्रेम करब हम कोना समझाबी अपन हियके? नहि प्रेम करी हम कोना समझाबी अपन हियके? हिय नहि समझै लेल चाहैत अछि तऽ एहिमे हमर गलती की अछि? नयन बन्द करै छी हम जखन अपन, देखै छी अहाँके, अहाँ तैयो नहि नजर आबैत छी तऽ एहिमे हमर गलती की अछि? तऽ एहिमे हमर गलती की अछि?